हमे लऽ कऽ जाइ छी मछली रौ, कतर कतर के खेतै हमर बौ। ओ हमे लऽ कऽ जाइ छी मछली रौ, ओ कतर कतर के खेतै हमर बौ। बाप रे बाप, आइ होली के दिन है। का कहलियै बुढ़िया के की ये जे खस्सी के मांस आनि दियौ कि मुर्गा आनि दियौ आइ? तऽ कहलकै नहि नहि, न खस्सी के मांस लबे के, न मुर्गा लबे के है। हे मछली लाउ ग, रहु। हमरा रहु मछली बड़ नीक लगै है का, बड़ नीक लगै है। हाँ, जे मछलिए होली में खायल जेतै का। ताहि दुआरे जे है 1.5 किलो मछली कटवा कऽ रहु आ तब लऽ जाइ छै का। आब कहबै बढ़िआँ जकाँ छान, पहिले तरले जे है आधा किलो खेबै आ तकर बाद जे बचतै ओकरा जे बढ़िआँ जकाँ कढ़िया कऽ झोरिया कऽ आ तब जाकऽ जे माछ भात बनेबै आ तब दुनू प्राणी खेबै। आब हो काका, के छलै? होली है काका, होली है, बुरा न मानो, होली है। होली, हैप्पी होली बउआ। हैप्पी होली काका, हैप्पी होली। कहलिए कथी लऽ जाइ छौ ओहिमे? अरे बउआ, हमरा तऽ मन छल कि खस्सी के मांस खैतियै होली के दिन में। लेकिन तोहर काकी कहलकै कि जे मांस नहीं खायब। किया? हमरा नहीं टूटे या दांत में फंस जाय है क। बुझी तें आ की कही दुआरे- बातर तऽ नहि होइ है। कहलकै रहु मछली हमरा खाय के है क, रहु देखिया तऽ मछली। कोन मछली लेला हन? या देखिया। देखी। देखिया। ए बाप रे बाप, सहते देलकै। ई तऽ जिंदा रोहु मछली है हौ। अरे पोखरी में जाल खिलर खिलर छलै, गिरल छल पोखरी में। हाँ हाँ, तऽ ताजा ताजा मछली है, ओते पर काटि कऽ बना कऽ देलकै हन। हाँ। ई बुढ़वा जिंदा रोहु मछली लऽ जा रहल है। आ बहू हमरा कहलकै कि माछ नहि तऽ मुर्गा लेने इहा होली के दिन में, मर्दाबा नहि लेबही तऽ बारहन से झाँटबो। आँय, आ बहू जे देलकै पाइ ला माछ मछली तऽ हम तऽ दारू पी गेलियै, तारी पी गेलियै। एना करै छी बुढ़वा के कोनो बहाना कऽ के तब बुढ़वा से माछ ठकै छी। बढ़िया से छानि कऽ तब बनबे के है का। काका। हाँ हाँ। लेकिन ई माछ लऽ जाके की करबह? बुझक, अरे होली के दिन है, जेनाहिते तोरा खुशी हो तेनाहिते हमरो खुशी है का। आँय? लेकिन खुशी हमरा सबके है, तोरा खुशी नहीं है। तोरा घर में तऽ बुझा मातम छल है, मातम। ऐ, अशुभ बात के बोल रे, अशुभ बात तू क्या बोल छा का? देखा। आँय, मातम हमरा दुश्मन के घर में छाते, हमरा घर में किया छाते? आब तोरा कहबा तऽ प्यार तले से जमीन खिसक जेता। ये कथी है, कथी? की कहिया काका? हाँ। काकी नहीं छला भुटिया? हाँ। से मरि गेला। बाप रे बाप, क्या बात कहै छै का? सही बात कहै छै, मरि गेला। एते बड़का कदीमा जे छप्पर पर राखल छला, हाँ। से गुरैक के ओकरा माथे पर गिर गेलै, जे टांग बिदर के सीधे फुलबरिया चलि गेला चित्ते। हे बाप रे बाप, गे बाप गे बाप गे, तोरा बिना होली आब केना का करतै गे? काका, या तऽ तोरा होली में छुतका भऽ गेला तऽ केना तू रहू माछ बहु के खियबह? आँय? रे केना कयाब हम रहू मछरी बना क आ बहू के खुएबे करबऊ रे। काका, एना कर, माछ ने एतना फेंक दह, कुत्ता बिलाइ के दऽ दह जे खा जेतै। रे आने- बाबा। आँय? कुत्ता बिलाइ के कथी लए देबै हम? तऽ? ओनाहि तऽ पैसा लागल है माछ में। हले मछली तू ही लऽ जो अपना घर। हमरे दऽ दह, सही बात। कियाकि आइ होली के दिन में हमरा घर में अशुभ भऽ गेल। तोरा छुतका लागि गेला। आ नहि तऽ हम तऽ तोहर दाइ दियाद नहि छियै, नहि भगिनमान छियै जे हमरा छुतका लगतै तऽ हम होली में मांस मछली खा सकै छियै ओहि की? धोथिया के मरहे के छलै तऽ होली खेल के मरी। आइ आब की करै छ, जकरा जाय के रहै है जे दिन के ओकरा जे नैया रह, ओकरा कोई नहीं रोक सकै है। ओकरा उहे विधि जाय के छलै, कदीमा ओकरा जान लऽ के चलि गेलै भुटिया काकी चिंगा बिदर के फुलबरिया। उहा कदीमा रखने छलै अपना बेटी दुआरे जे बुझा। काटि कऽ दऽ एबै आ से ओ देखी। कदीमा ने तू काल रखने छला, काल। सही बात कहली, सही बात कहली, ओ काल रखने छलियै आ होलिये दिन में ओ गुरैक के हमरा बहू के जे जान लऽ लेलकै। अरे तोरी के, बुढ़वा हमर बात के पतिया गेलै, बहाना बना के माछ ठेक लेलियै रहू माछ। आब ई रहू खेते हमर बहू। बउआ। हाँ काका। ई मछली घर पर धोई है, बहुत तत्काल बने तो बुझाली। हाँ। आ तू मझिल में चली है। ठीक है, ठीक है, हमें बुझाली। जा। ठीक है, चले छियो। गेदाय गेदाय, एक भिनसर बाजार खसुआ गेला मीट मछली लावेला आ से बाजार खसुआ अखन तक मीट मछली ल के नहीं अइला खा बुझकता। आय ओहन होली सनक दिन में आय हमरा मीट मछली के बिना नीलो करतै त आइ एहे डंटा से पाँची पाँची दागबै। खाली आबो गुना घर बाजार खसुआ की बुझलकै है कि तोरा भात आ नून तेल खिया के होली मना देबौ? आय एते आसानी से नहीं हम तोरा करे देबो रे बाजार खसुआ, तू खाली घर आ, घर आ, तकर बाद तोरा हम पता चलाबै छौ। आबि गेलियै, कथी ला ते झिझियाइ छी? आबि गेलियै, आबि गेलियै, आइयो अहाँके कोनो शरम लिहाज होइ है? आइ होलक होली सनक दिन में अहाँ गेलियै है तऽ सटनी में सटि गेल छलियै, कतऽ रहि गेल छलियै? गई ता तोरा पता है कि होली है त माछ मांस के दुकान पर कते भीड़ रहै है? आँय, क्या नंबर में लागल, लाइन में लागल रहे माछ लै खातिर, आ तब जाके देखी जिंदा रहू लेलिए, देखी जिंदा रहू। माछ लेलियै? हाँ, ला लोहिया ला, लोहिया ला, छिपा ला लोहिया ला। यो हाँ। यो हमर राजा जी, हमर सोना कमाई कमाई, हम कहै छलियै कि देखै। आइ मछली नहि लैतै तऽ हम बड मार मारबै, से कहै छलियै। देखही देखही, जिंदा रहे मछली लेलिए हन। लेकिन आब राजा जी अहाँके नहि कुछो कहब, कहलिए की की? आइ होली के दिन है, आइ ऑफर ज्यादा रहते। अरे उ सब तऽ छोड़, पहिले होली खेलू हमरा से। रुको, अबीर लऽ के आबै छी हम, अबीर नहीं खोसने छलिए। गे my, गे my, गे हमर घर वाला माछ ललकै, आ बढ़िया से हल हल से मसाला पिसबै आ नीक जकाँ झसगर से बनेबै आ दुनू साई बन खैबै। Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi हमर राजा जी, हैप्पी होली। हमर बहू जी, हैप्पी होली हमर राजा जी, हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी। सुन, होली तोली तऽ खेलते रहबै, एना कर, चल जल्दी झट झट माछ धो लै छी कल पर। चल चल। आउ कल पर। जल्दी चल। कल पर बर्तन ले, थारी लऽ लिअ, थारी लऽ लिअ। गे my, गे my, यौ हमर बड़ आ दोसर के मछली लऽ कऽ आ घर में लऽ एलियै, बहुओ हमर खुश, हमहूँ खुश, दुनू प्राणी एकदम तोड़ि के कतरि कतरि के खेबै। आउ। बुढ़वा के कहने रहिए जे जल्दी जाओ अहाँ आ मछली लऽ के आब, खाना पीना बनेबै, होली के टाइम छै, सब घर में मछली मांस बनि गेलै, खाना पीना बनि गेलै, खा पी के चैन भऽ गेलै, आ हमरा घर में कखनी बनतै? ई बुढ़वा जेम्हरे छै तेम्हरे सटि जाइ छै, दोस्ती यार में जेम्हरे गेल ते मछली लऽ के एतै कि की कऽ के एतै से की जाने गेलै, नहि हेतै तऽ पी खा जेतै सब पैसा के। आंगना में एकटा राति बुढ़िया गबो गबो या केना का तू होली के दिन में आ टींगा बुदोरी के चलिए गेल गे भुटिया बा। जा। गे तू जिंदे छी तू? नहीं, हम परती में चल गेले, साड़ी में सुत रहलियै। बुझक बुझक, आँय, ओ मंगला हमरा कहलकै कि कक्का हो जे होली में जे कथी खरीद के लऽ जाइ छ? हाँ। तऽ कहलियै बौआ मछली, तोर चाची मछली खेतौ आइ होली के दिन में। हाँ, तऽ आइ की भेलै? आ से की कहलकै, जा काकी तऽ मरि गेलै। मरि गेलै? हाँ। मरि फुटा के मरि गेलै तऽ तोरा पता नहि छौ, पता नहि छौ तऽ बुझक। मछली की केलही? तऽ जे मंगला कहतै सएह ने अहाँके हम कहब। कहलकै जे छत छप्पर पर जे कदीमा छलै बड़का एगो पकलका वाला, हाँ। से अहाँके देह पर खसि पड़लै गुरैक कऽ, आ तेना के अहाँके जान चलि गेलै दुनिया से। मगर खसुआ तू जे कुछ कदीमा गिर गेल, कदीमा तऽ चारे पर है, कदीमा कहाँ गिर गेलै आ कहाँ हम मरि गेलियै? कदीमा नहि खसलै हँ। बाप रे बाप, सहिए में बता लागलै सने। बुझियौ, एहि के मतलब जे मंगला हमरा से जे मछली ठेक लेलक हन आइ। हाँ, तो तखन मछलिए ठकल के तोरा घरो घरारी ठेक लेतौ कुछ दिन में, बुझलही, आ घर से बुझियौ बेघर कऽ देतौ। बुझियौ, आइ होली के दिन में दुनू प्राणी के जे शौक में सोहारी आ केला के तरकारी कऽ देलक। ओकरा आइ कछबी कारण कऽ देबै मोटका के, चर्बी वाला के, ओ मछली खेतै, मछलिए सन के कछबी कऽ देबै ओकरा हम। छोड़बै नहि। छोड़बै हम। छोड़बै नहि मंगला के। आइ ई हमरा बूढ़ जान के ठकलक हन का, आइ हमर जाइ जे 300 के मछली उठा के लऽ के भागि गेल। 500 रुपया देने रही जे जाओ अहाँ मछली लऽ के आउ, हम मछली बना भात पका रखले छी, आ मछली के चक्कर में अखन तक बैठल छली हन। हे भगवान, हे भगवान, कमाइ लए कोन बुझियौ केहन केहन लोक सब होय। चल। जे ठकि के खेतै। हम छोड़बै नहि ई मछार। अरे हमहू खेबै, सैया खैतै, आय हाय हाय हाय, हमहू खेबै, सैया खैतै, मछली बनाय लेबै ना, और दुनू प्राणी मछली भात खा लेबै ना, दुनू प्राणी मछली भात खा लेबै ना। यो हमर से हाँ, ये हमर बहू। कहलियै कते मछली लेलियै? बहुते बुझा 2 किलो मछली लेलिए, 2 किलो दुइये प्राणी में। गेहूं अरे बना बाल ने गेहूं। बच्चा नींद पड़ी। अच्छा हाँ, ये हमर- दिने राते खेबे दुनू प्राणी मिलके 2 किलो कहलियै ये मछली। हमर से हाँ। 2 किलो मछली तऽ 4 दिन खैबो। कोई बात नहीं, साँझ में कहबै तो मटन मंगा देब। पक्का? पक्का। गे हमर राजा जी, गे कते हमरा मोन छै, गे my, गे my, कहियो हम सपनो में नहीं सोचने छलियै कि हमर से हमरा एते मानतै। बुझियौ से हम छी अहाँके बहू छी हमर, तऽ हम नहि मानबै तऽ कोनो पड़ोसी मानतै? सही बात कहलियै। जल्दी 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 के धो लिअ आ जल्दी जल्दी बनाओ, हमरा मुंह से लेर चुअल है कि कखनी माछ खाओ। चलू माछ ने। भात। चलू ने। धोआ गेलै ना? हां, धोआ गेलै। चल। चलू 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 चलू। बर्तन लोहिया चढ़ेबै। आओ जल्दी। बर्तन बना के खेबिया। आ भात भेलै, देखियौ तऽ। भात भेल नहि होतै यौ, कखन से भात चढ़ल है आ भात नहि भेल होतै। रे रे मंगला फूट खाओ का रे। लिया, बनाओ बढ़िया से। रे कुमा छिल्ला। सारा हिस्सा में भेलो, सारा हिस्सा में भेलो। आय। जा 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 जा, हे कक्का। देखियौ। बकरी हमरा से के मारै छथिन। हाँ, देखियौ। आइ होली सनक दिन में किया नहीं मारबै? हम एकरा पर केस करबै, फौजदारी करबै। हाय। ओइ कोठी के केस करथिन? हमर घर वाला के कर मर्डर कऽ देलकै या आ केकर रेप कऽ देलकै या। देखिए मछली के। मर्डर के ई सबटा मछली हमरा से ठकि कऽ आ लऽ कऽ भागि गेल हन। लेलकै हन मछली। लऽ कऽ भागि गेल हन हमरा से ठकि कऽ। आँय, हम लबै छली के मछली खरीद कऽ। आइ होली के दिन में हमर कनिया कहलकै की जया मछलिए खाए के मन करै है अरे कऽ तू है ना। ई बुढ़वा घर तक पहुंच गेले आ बहुत हमरा देन छलै माछ मुर्गा खरीदेला पैसा, हो के तऽ दारू पी गेलियै, जुआ खेल गेलियै आ बुढ़वा से ठकि के माछ लेलियै हन। कहीं बुढ़वा भंडा खोलि देतै तऽ बहु हमरा चारि चोरी के मारि मारत, हगा हगा भरे। ओहिसे पहिले मारत, हम गेट बंद कऽ लै छी। आ रास्ता में की कहलकै, काका कथी खरीद के लऽ जाइ छ? आँय, तऽ हम कहलियै मछली। आँय हो, के खेता मछली? तोर बहु तऽ मरि गेला। आ बुझियौ तखनी से छाती हम पीटे लगली जे बहु हमर मरि दाय गेल। के दाय, ई मनसा के जे हम पैसा देलियै मछली मीट लाबेला, तऽ ई मनसा पैसा की केलकै? आ ई कक्का के माछ ठकि के लिए ले ना। हाँ जे साउतीन, जे साउतीन, हमरे से तोरा पसंद छलो त कहती ही रहे ना जे बुढ़वा आन के तोरा दित को रहे। आय आ हमर से के मछली छीन के ल एल हो तोर से, आ कहल को बहु के हम खरीद के आन के देली। हां, कई बजे खसवा के बाहर निकलतो। आय? निकाल ओकरा घर में क्या बंद। काकी, अगर ई बात सच है तऽ ई बाजार खसुआ के खोरनाठी लऽ के पाती पाती दए देबै। रुक, बोलाबै छी। खोरनाठी लखा। आय, अहाँ के से सुतर के चला खा। निकलू ना बाहर यौ। यमोगी बैस बैस एतऽ तर बैस। निकलू ना बाहर, ई बाजार खसुआ रे टुनकी वाला बाहर निकलता। जा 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 जा। उ निकलतै कथी? बाप रे बाप रे बाप रे, मैं गई, मैं गई, मैं गई। नहीं, एकर बाप छलै ठका माछ देने। लाबे ला पैसा देले से की करी रे बाजार खसुआ? की करी रे बाजार खसुआ टुनकी वाला, की ओ करी जे रे? माछ ला पाइ दै छली। हां, की करी? ओके तऽ दारू पी गेलियै, तारी पी गेलियै आ जे बचलै से जुआ खेल गेलियै। आ देखियौ, आ देखियौ। मैं गई, मैं गई, मैं गई। बाप रे बाप। साला दुआ, तोरा पैसा देलियो त तू दारू पी गेली, तारी पी गेली। मने मारि आ दोसर खा के माछ उठा के लिए ना। जा जा जा। ए, तोर सिया लगवा, सिया के तू लाइट से मारे छी। हाँ, लाग तो दे हो। सेब लगबै तऽ सेब वाला लक्षण रखियौ ना। अरे खसुआ, दारू तारू पी के होली मनायल जाय है? हाँ? ई बेचारा के माछ लऽ के चलि एली, देखी तऽ दुनू प्राणी लूड़ो हो रहल है। हाँ? तऽ की भऽ बुझियौ गेल? तऽ की आइ भऽ साथ में स्वाली के तरकारी कऽ देलक, अखन तऽ घर में खाना नहि कहलियनि बनल। कक्का, आब की करथिन? आब ओ माछ लऽ के चलि एलनि तऽ हम गलती मांगै छियनि, हिनकर पैर पकड़ै छियनि। गलती हमर से कलकनि ना, ई माछ लऽ जाथिन काकी, लऽ जाथिन, हमरा नहि बनाबै ओते के। मेहनत से धोलिए हन, मसाला आ, जाय दियौ। पीसलिए हन, देखै छै सरसों से पीस के कोरिया। हाँ, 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 हाँ। कोरिया। मसाला सही छलै पीसने तैयारी कऽ कऽ एक खाइ छलै खैया। नीक नहि होता तोरा, पचता नहि पेट में। आ, पकड़ कचरी के भऽ बोली, जेतौ जा। कारण भऽ जेतौ तोरा पेट में माछ। जा, या भुटिया मगी, तोरा पेट में कचरी भऽ जेतौ, कारण भऽ जेतौ के तोरा भुटिया होतौ मगी तोरा। कचरी कारण। कचरी भऽ जेतौ। हाँ? काकी हे, चलि जाथिन, माछ लऽ जाथिन, चलि जाथिन। लाना में से दूटा पीस हम बना के खाइ छी। ए, नहि हौ तऽ भीख मांग जा के, कटोरा लऽ कऽ भीख मांग सरबा कहीं के। बुझियौ दर्शक बंधु, केहन केहन लोक सब छुछुन्नर सब गाँव घर में होइ है का। आँय, आइ होली के दिने मछली खरीद लेली का जे दुनू प्राणी बना कऽ खायब, आ से की केलकै मंगला, हमरा ठकि लेलक। कहलकै तोहर बहु मरि गेलक काकी, हूँ, जे के खेता मछली? आ तब मछली दऽ देलियै ओकरा जे लोक बना कऽ तू खइहे, आ गेली घर पर तऽ बहु जिन्दे। बुझियौ तऽ एहनो एहनो ठक ठठेरी सब गाँव घरमे होइ है। ताहि दुआरे कहै छै अपने सबके जे गलती हम मंगला केलकै हन, ओहन गलती नहि करब अपने सब।